मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। देखता कते भंटा सड़ी छी, सभे भंटा चू गेलै। कही दवाई धरे के, दवाई धरे के तऽ बाते ने बुझी। आब सब भंटा आइए एते बड़का बड़का हो जाए, चू जाइ छै मारे भंटा में छेदियो है। देखी तऽ बाप ए सब भंटा चू गेली होतै, ए बर्बाद भऽ गेली एहि बेर। केहन रास्ता है? ओ भंटा वाला भैया, ओ नहीं सुनी छ? हे हे या छी। हमरे कहलिया? हाँ, तऽ अहाँ के नहीं कहबै तऽ केकरा कहबै? आ नहीं हमरा बुझल दोसर को के कही। कहू ने, की बात? भंटा लेबे के छलै। चौरी अकेले आयल है। हे कते मस्त चौरी है, बुझाइया एकरा मोटका भंटा देवे पड़तै। कोई कतौ नहीं मिलाबै छियै, कहीं चांस लागि गेलै तऽ भंटेमे दऽ देबै, नहीं तऽ जे होतै से तऽ होबे करतै। आय कहली भंटा खरीद आयल छी। नहीं सुनै छी, हमरे आउ। अहीं एम्हर आउ ना। अहीं एम्हर आउ ना। धत तेरी का, केहन ई सुनबो नहीं करे। केना दै छी भंटा? आय कहली केना दै छी भंटा? कथी कहलियै? उ सब हे तऽ सड़ले भंटा हब। कथी भेल? कहै छी केना दै छी भंटा? भंटा? हाँ। हाँ, बड़ बढ़िया भंटा है। ई तऽ हमहूँ बुझली बड़ बढ़िया। केना दै छी किलो? किलो केना दै छियै? ओते जोर से कैला बजै छी? करो हम बहिर छी। सुनै छी है कि नहि? ओकर नहि छी बहिर। रुपैया से दै छियै, पैसा से। कहै छी कते रुपैआ किलो दै छियै? कहलियै। हाँ। पहले बोलू ना, कोन भंटा लेब? मोट लेब कि पातर लेब? है भंटा कहीं मोट आ पातर होई कि केना किलो दै छी से पूछी छी। कहली ना दै छी रुपैया से। उ तऽ हम बुझली, 50 रुपया कहै छी अहाँ शुरू। हाँ, मोटका के 50 रुपया, पतरका के 30 रुपया। भंटो दू रंग भाव भेटी है क्या? हाँ, कौन से पुग जाए तहाँ से, मोटका के से लेब कि पतरका के लेब? या हम बेची छी, व्यापारी छी तऽ सस्ता नहीं देबै अहाँ? तो वही में 2 रुपया कम में देबै, व्यापारिये के भाव कहलिए। हाय व्यापारी के भाव, हम सब 50 रुपया किलो बेची छियै, अहाँ देबी 30 रुपया मोटका वाला। मोटका वाला 30 रुपया नहीं होत, मोटका वाला के बड़ भीड़ पड़ल है पोसा पाला में। पतरका लेबै 30 रुपये। ओहिमे बेसी खाद पानि देने छी से? अरे बा, मोटका में बड़ भीड़ पड़ल है, नहीं कहै छी। केहन खेत वाला लग चलि एली से नहीं, भंटा सस्ता कहै छी दिए तऽ यार महगे कही। देबी कि नहीं अहाँ? देब की, अहाँ लेबै तब ने देबै। तऽ मिला के दियौ ना अहाँ। तऽ मिलाइए के दै छी कि कहू ना। हटि के रहू ना। आ ओ ना केला धक्का मारै छी। सटी छी तऽ नहि धक्का मारब। सटे में हमरा बढ़िया लगै हो। कथी कहलियै? कहलियै आब कहू ने कते में लेब? दियौ ना अहाँ, मिला के देबी तऽ हम मिला के लेब, दियौ। अहाँ जेहने मिलाबै हम ओहने देबै। हाँ। तऽ दियौ ना अहाँ 30 टके। रे बाप रे, कते बढ़िया है कहै छी। सुनू ना। हाँ। केना के के लेब अहाँ? हम कहली 30 के दर से दियौ। 30 के दर से? हाँ। तऽ 30 के दर से पतरका होइत पुगि जायत। हाँ पुगि जेतै, दियौ अहाँ, बेसी नहि नाटक करू। कते भाषण करी से नहीं। आ कै पसेरी? दियौ ना 2-4 कुंटल तऽ पसेरी। कुंटल? हाँ, बेचै छी, व्यापारी छी, छोट मोट व्यापारी नजर आबै छी। आ, होतै होतै। जल्दी तोड़ू। हे एगो बात कहू? कथी? आ कहलियै कनिका सटे देब तऽ फ्रीए में भऽ जेतै भंटा। कथी कहै छै रे बजा खसुआ? तू हमरा अकेले देख के हेपै छै आ एरिया आबू तऽ कोई नहीं तू काज से बुझ ले। बाबा तू हमरा चिल्ले हा कि नहीं रे? चिल्ल लेली, चिल्ल लेली ओ दादा। चिल्ह लेली हाँ, कि चिल्ह लेली। नीमन से चिल्ह ले, छोट मोट व्यापारी नहीं छियै। अरे बा। से कहि दै छियौ अभी ते एरियावा लगबो। केना फोफोनायल लगै छै रे दादा, धके डाँड़ो तोड़ि देती मौगी। डाँड़ की ओंघरेबू अथी मौगी दर तोरा नजर आबै छियौ। है एक बात कहू आ कोई न है कनिका सटे दू ना। ई बात कथी कहै छी गे तू? बाबा, तो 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 तोड़ै छी भंटा बाबा। जल्दी तोरा तौल अकेले देख के हेपनी हमसे कहि दै छियौ। दाइ दाइ, मौगी बड़ी जबरदस्ती हो दादा। तोड़ै छी, तोड़ै छी। हाँ तोड़। आ कहलियै नगदी लेबै कि उधारी? उधारी देबी अहाँ से? नहीं, हम उधारी नहीं देब। डाँट तोड़ि देला, उधारी मांगै छै। सटे देते तऽ देबो करितियौ।